हटू जाओ। आइ बड़ा मूड में लागि रहल छी। लाओ कंघी लाओ। गीता आइ हम कहीं खुशी से पगलाइए ले जाए। से किया? आइ हमरा से उम्मीद नहीं राखब। ओ मंटुआ बहुत छै, ओकरे पटिया लिया ने। इस ई किया बाजै छियै? हम ओकरा किया पटिएबै? ओ हमरा अपने पटियाबैया जो ओकर रोड कत्ता जमीन बिकवा दिए। किया ने बिकवा दै छियै, ओही बहाने सकले रहब ओकरा से। धुर बताई या कंघी लो। ए अहाँ के रहैत हम ओकरा किया पटिएबै? हम ओकर जमीन अपने कीन लेलियै, 10-12 धूर जरूरे हेतै। अरो बा, कते में यौ? ए बुझू जो मंगनीये में कीन लेलियै, एको रुपया नहीं लागल। झूठ बजै छी, ओ मोगी अपन देह मैल नहीं देवे वाली, अहाँ में कथी देख के मंगनीये में दऽ देलक? ये ओकरा हम कहलियै जे तोरा गर्दन में राहु और माथ पर केतु सवार छौ, 2-4-5 दिन से बेसी नहीं जीमे। तहन काना लागल। और की कहली, नीलम के औठी जब पहिर ले मैं तो तोर ओरदा 150 बरस बढ़ जेतो। हम क्या पटिएबै ये? हम ओकरा ललका पाथर दऽ कऽ कहले यह असली नीलम छौ, 1 लाख टका देबऽ पड़तौ, तू 50,000 ला। ओ कहलक पाइये नहीं है। तऽ पाइ नहीं छै तऽ जमीन लिख दे। आ तऽ लाल उजक्कर छियै। हमर सारा खान, हमर कटरीना कैफ। किए बुच्ची, श्याम मालिक घरे छथिन कि गेलखिन कतौ टालन मारल? मोर अहाँ घरे से न अबै छी, एतबो नहि बुझल अइ? अरे कक्का, तो घरे से आबै छी रे? हाँ, हम तऽ घरे से अबै छी। घर से आबै छी, एतबो नहि बुझल अइ? गई दीदी, मेहमान के उस्तुरा कतौ छै गई? तू की करबही अस्तूरा के रो? हमर घुमाली के गई छलियै, ओकरे हजामत करे के छै, कतौ छै गई? रुक, पहिले जलखै कऽ ले, तखन कतौ जइहे। नहीं गे, ओ घर लगथिन हमरा। रे रतका माछ बचल छै, दुइये टा रोटी बना दै छियै। नहीं गे, मेहमान आबि गेल छै तो हमरा हजामत कोनो करऽ देथिन? हमर कमैनियो मारल जायत। हम केनी छै से तऽ पहिले कह। खौरी नहि हेतै, देखी आओर कतऽ हेतै। भेट गेलै, तुरन्ते आबै छियौ। नहीं, जल्दी चलि अबिहे, कोइ मेहमान के जाके छै नौकेश में पुबरिया टोल। ठीक छै, ठीक। आइ पहिल बेर भोला कमौनी में गेलैया, ओकरा पटिया कऽ सबटा रुपैआ छीन लेबै आ जेबै इंदर पूजा के मेला में मुरही कचरी खेबै। हेलो, हम ही तऽ छी चंपा रानी। आइ आकांक्षा संगे मेला देखऽ जेबै आ ओतै रील बनेबै डांस कऽ के। ठीक छै, ओके ओके। बुझ पर बुझ बुझ भेल भारी। गुरु बेला श्याम बाबू चेला हम कारी। श्याम बाबू के गेलहा एकेटा बुझ भेल लगैया, हम कभियो हो गेलिए। बाप रे, आराम तक गौआ सब हमरा चादर पाग पहिरेते। हमरा डरो लगैया कहीं बड़का इनामो ने भेट जाए। जय हो, जय हो श्याम बाबू, हमर गुरुदेव, जय हो। पोखरि में जे माछ सा सा करे छल से की कहू। आइए सुनै छी, बोला कतऽ गेल? कहियो ने बंसी लऽ कऽ जात। आइ कोनो एकासी छै, एको फरी भऽ जेतै। ए माछ के फेरा में माछो काटि लेलक। माय गे, घरिया तऽ नहि छलै, देखू कतऽ कटलै। जा, आ निशानो गायब भऽ गेलै। अहूँ हदे करै छी, माछ कतऽ कटलकै ये? तऽ माछ कटै नहि छै। कोनो कोनो माछ के बिख सँ लोक मरियो जाइ छै। अहाँ की बुझबै? बुझते हमरा आ बोसी ई कहलकै जे की बनेलियै? अहाँके बुझि रहिता तऽ हम नहि पुतिये रहितहुँ। ये तऽ अपना बुद्धि सँ अपने माय बनि कऽ देखाउ ने। जाउ, एनो कतहु भेलैये? ए, हमर बाग कतऽ अइ? आ मालिक और बाग देखैत हेतै। देखियौ ने, घरे मे हेतै कि कतऽ हेतै। अच्छा। एहिमे छुरा कहाँ अइ? छुरा लगै छै भोला कहलकै जे तुरन्ते आबै छी। ओकरा किया छुरा दऽ देलियै? ओकरा कोनो पुइद छै? नहि हेतै तऽ काँच करची कटने आबै सँ छुरा के भूत कऽ देत। गे दाय, आब ओतो बसकोलो नहि छै जे चक्कू आ छुरा के फर्क नहि बुझतू। हँ, सएह तऽ गधियो अपना सहोदर के गधा नहि कहै छै। अस्तूरा भूत भऽ जेतै से कोनो ओ नहि बुझै छै। आब ओ बच्चा नहि छै, अहूँके 2 पाइ मे बेचैत। गोला छुरा लऽ कऽ गेलै कुम्हर? ओ गेलैया हरकू बाबू के दाढ़ी बनबै लए, कहलकै जे तुरन्ते आबै छी। ओ ओ तऽ ओ सार हमरे जजमान के गर्दन हवा गेलै। नो तऽ ढंग से कटले नहि होइ छै, सार के बाद दाढ़ी बढ़िया के बनवा ले। अहाँ की पेटे से सीख के आयल छलहुँ? सब अहिना बनबैत तनबैत सीखै छै। हमर गप नहि करू यार, तऽ हम जन्ने से छी। आब आब तऽ औरो भऽ गेलियै। हे श्याम बाबू सब बुझि लेलियै, एहने दमदार यदि 10टा बुद्धि सीख लेबै तऽ श्यामो बाबू सब बेसी बुधियार भऽ जेबै। तखन कोन हमरो बाबू साहब हुनके जकाँ मुंचियो बना सकै छै अपना फैक्ट्री के। श्याम बाबू के हिस्सा के 16 आना, ई बुझलियै? आ छुरा लगा कतऽ चलि गेलहुँ? नहि छुअल कही हिनकर कुछो। कथी ला अनेरे गारि बाक सुनैत रहै छै? तोरा हमरे क्रिया छौ। हाँ, कहि दै छियौ। हमर को मालिक दूरा कमाई में नहीं गेले ये ककरो अपन उस्तुरा बड़का कमेनिहार हो गेला है। उनका गाल नहीं छील देलियै ने, नहीं तऽ दूरमे भऽ जेतै। हाँ, हमरा की बुझै छै? सौंसे गाँव में हमरा तक उजरका कालिदास बुझै छै आ जेना लगै छै। चलू हटो। आइयो पाहुन, सौंसे गाँव में हल्ला छै जे काली ठाकुर बड्ड बुद्धिमान भऽ गेलखिन हैं। ठीके? हाँ। चलू आब लोग के माना पड़लै ने जे हमहूँ बुधियार भऽ गेलियै। पाहुन, ककरो से बुद्धि पैंच आनल या कि कतौ से आनल या यौ? ओकरा गुरुजी से सिखलियै रे बुढ़बा। श्याम बाबू अड्ड पैघ गुणी आदमी। देखू केम्हर बुढ़ तने में खोसने छी की? चाइनीज तऽ नहि ने अछि, ओरिजिनल अछि ने? मंगनिये में बुद्धि देखता, ओहि के लेल बड्ड परिश्रम करऽ पड़ै छै, कष्ट उठबऽ पड़ै छै, बुझलियै ने? से जे कष्ट उठाबे पड़े, लेकिन बुझि तऽ हमरो चाहे एक आध डिब्बा दऽ दिअ ने। बुझि ले। हाँ यौ। तऽ चलू गाछी दिस। है, हमरा बुद्धि सिखायब ने? हमरा एको रति बुद्धि सिखा दिअ। सिखायब ने? हाँ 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 हाँ, रुकू रुकू रुकू, ठाढ़ो ओहिठाम, एहिठाम ठाढ़ो। हाँ, ई की छी? आमक गाछ तऽ छै। सार बकलोल। तऽ कथी छै? हम रवि छह शोभत अत्र। हम जाइ। कतऽ जाइ छी? हमरा पंडीजी नहि बनबाक, हमरा बुधियार बनबाक अछि। वएह बुधियार तऽ बना रहल छी। कनी मनी संस्कृत नहि बोलबै तऽ लोक बुधियार नहि बुझत, की बुझलियै? बुधियार हम बनि जायब तऽ हम फारसियो बाजऽ लगबै। हाँ, ई बुद्धि छै बड्ड भारी, की बुझलियै? अरे ई की भूत खेला लगलहुँ अहाँ? आइ आइ तऽ कहलियै जे बुद्धि तऽ बड्ड भारी होइ छै। आ भूत जे खसि पड़तै तऽ हमर माथा फुटि जेतै, माथा फुटि जेतै। अरे ई कहलहुँ हँ भारी छै से सम्हारि कऽ राखब, खतरा छै। आब जे कहै छै सुनि लियौ। 1 ई ठाढ़ छै ने आ देखियौ हम एहिठाम एना ठाढ़ भए गेलियै खूब जोरसँ अपन दहिना हाथसँ हमरा मुँह पर मारू। आब अहाँके नाको थोड़ा सकैया। नाक हमर है ने, थौआ हमर नाक हैत ने, अहाँ मारू जोरसँ। अहाँ दीदिया के कहि देबै तऽ दीदिया हमरा घरो से निकालि देतै। हाँ ई बात तऽ अइ। अच्छा शपथ खाउ दुनू आदमी जे केओ ककरो नहि कहबै। ठीक छै, हम विद्या शपथ खाइ छियै जे हम ककरो नहि कहबै। ठीक छै, तू जोरसँ आब मारू, जोरसँ, जतेक दम हुआ ते जोरसँ मारब अहाँ। चंगबली की भेल? ई भेल पहिल बुद्धि। की बुझलियै? रे पाहुन, तू पाँच निष्ठुर छ, हमर हाथ तोड़ि देले। होकरे सर भोकरे पाहुन सर। हम अहाँके हाथ तोड़लहुँ हेँ? नहीं ने, अपने से चोट लगेलहुँ, हम अपना आप के बचाबी नहीं। आओ इमर आओ, इमर इमर। की बुझलियै? ई भेल पहिल बुद्धि जे केओ कतबो किछु कहै खटगली विश्वास नहीं करी, कनी अपनो बुद्धि लगाबी। की बुझलियै? बुझि गेलियै। चलू।